गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। हे यौ, दुर्गा पूजा आबऽ वाला छै आ दुर्गा पूजा आबि गेलै। 17 तारीखसँ नवरात्रा चालू अइ। 17 तारीखके पैरवा अइ, 16के उतरि जायत ई अधिक मास आ 17के पैरवा अइ, तऽ 17के कलश बैसत आ 23 तारीखके सप्तमी अइ, अष्टमी अइ 24 तारीखके, नवमी अइ 25 तारीखके आ 26 तारीखके दशमी अइ। नवे पूजा छै, नए दिनके पूजा छै। तऽ ई अपने सबके दुर्गा पूजाके बात कहलहुँ हँ जे पैरवा अइ 17 तारीखके आ द्वितीया होत 18के। अहिना कऽ कऽ 23 तारीखके अइ सप्तमी, 24के अष्टमी आर 25के नवमी आ 26के अइ से दशमी अइ। जे 10 दिनके व्रत करैत होथिन से दसमे दिन व्रत तोड़थिन। नवमीके कन्या खुएथिन, हवन हेतै आ दशमीके व्रत तोड़तै। ई व्रत जे छै माता भगवतीके छनि। शिव आओर शक्ति दुइएटा छथिन, हुनकर अर्धांगिनी छथिन माता शक्ति स्वरूपा आओर शिव छथिन। पुरुषो जे छथिन से शिव छथिन आ स्त्री जे छथिन से शक्ति छथिन। दुनू मिलै छथिन तखने कोनो काज होइ छै। तहिना देवतामे छथिन ई दयानिधि शंकर जी जे छथिन शिव छथिन आ शक्ति स्वरूपा पार्वती माता जे छथिन से शेरावाली मैया छथिन, कालिका मैया छथिन, महाकाली छथिन, माता जननी छथिन। तऽ अपने सबके ई बतेलहुँ हँ जे एहि दिनमे दुर्गा पूजा अइ, एना एना कऽ कऽ व्रत अइ, तिथिमे हेर फेर नहि अइ एहिबेर आ एहि तिथि एकदम सोझे सोझे तिथि अइ आ 10 दिनमे दशमी भऽ जायत। एकोटा दङ्ग तिथि नहि अइ, एकोटा एम्हर ओम्हर तिथि नहि अइ। जहिना चलैए तहिना तिथि नीक अइ। घट स्थापना जे अइ पैरवाके दिन अइ आ दशमी जे अइ से 26 तारीखके, पैरवा जे अइ 17 तारीखके अइ। तऽ अपने सबके ई वीडियोमे ई अपने सबके दऽ देलहुँ हँ, सूचित कऽ देलहुँ हँ जे एना एना सस्पेंसमे रहै छी ने, ताहि दुआरे हम पहिनहि अपने सबके सूचित कऽ दै छी। सभतरि सब पंडित सबसँ पूछि कऽ बात कऽ कऽ तखन अपने सबके सूचित करै छी जे गलत कोनो चीज नहि होइ। तऽ हमरासँ जे लगैए शक भरि से अपने सबके बतबै छी। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै। सब्सक्राइब करनाइ बिसरि गेलियै यऽ आ ई सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै आ कहोके नहि बिसरबै। अपने सब तऽ आब कहबो नहि करै छै जे की चाही नहि चाही से। आ नीक लागत तऽ जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।